खेत कोनो और के जोतै छै कियो, बोझा बीमारी के ढोबै छै कियो। एहन एलै जमाना आइ काल्हि मोबाइल के, बजै छै ककरो टोबै छै कियो। तऽ बाबू जमाना परिवर्तित भऽ रहलैए। देखियौ, पहिने मोबाइल नहि छलैए तऽ लोक चिट्ठीमे घरवाली चिट्ठी लिखलक घरवलाके, तऽ ओकरा 6 मास तक बेचारा तकियामे रखलक। घरोवालीके सएह स्थिति रहै छलै, घरवला जे लिखलक तऽ ओहि चिट्ठीके 6 महीना साल भरि तक तकियामे रखलक। आइ काल्हि तऽ बाबू मोबाइलके जमाना एलैए, आब तऽ चट लाइव चैटिंग होइ छै। उम्हर से थुथुन घरवला देखलक, एम्हर से घरवाली देखलक, धिया पुता सेहो देखलक मम्मी पापा गप करै छथिन। जमाना परिवर्तित भऽ रहलै, खान पान सम्मान लोकके सेहो बदलल जा रहलै। देखियौ, पहिने गाम घरमे गाइडो जे होइ छलै तऽ ओहिमे लोक कहै छलै सधुआ चटीबा, नहि, आब तऽ गाइडो के स्थिति बदलि गेलैए। आब तऽ घरवाली कहलक घरवाली घरवला के तू साला कुत्ता, घरवला कहलक तू साली कुत्ती, आ छोड़ा रहल कोनटा धने ठार कहलक हम साले पिल्ले। क्या बात है, क्या बात है। स्थिति परिवर्तित भऽ रहलैए गीत नाद के। देख, हाँ ठीके गप, नहि नहि तऽ पहिने माय बाप लग में छौड़ा कनिया के संगे गप्पो करै छलै, आब तऽ राधे राधे किछु नहि। जमाना पर तब ने हम लिखलहुँ जे सब दिन रहलहुँ गाम घर में, आब पकड़लहुँ दिल्ली, आ देसी मुर्गी के बोल बिलायती बुलाय के कहलहुँ बिल्ली, हम कहलहुँ आरो तोरी के, कहलहुँ मार तोरी के। तऽ बाबू जी घरवाली जो पहिने होइ छलै लोकके तऽ लोक ओकरा झाँपि के रखै छलै, आइ काल्हि जे भेल तऽ ओकरा उघारि कऽ कहलक चल की हेतै, जींसे पैंट टॉप्स पहिर ला ने, साड़ी मोजरा कऽ खसि पड़ब। सरकार जमाना परिवर्तित भऽ तैं याद राखब, पहिने स्त्री के 3 रूप छलै बियाह से पहिने, चंद्रमुखी बियाह भेल तऽ सूरजमुखी, तकरा बाद हूँ दुखी हमहूँ दुखी, पूरा गाम दुखी, नाम पड़ल ज्वालामुखी। आब पुरुष के 3 रूप, बियाह से पहिने नाथ, बियाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ जखने बाल बच्चा भेल तऽ राधे जकाँ अनाथ। एक गिलास पानि मांगि के देखै सुनै छी ये बड़ जोर प्यास लागल, एक गिलास पानि लेने आओ, उम्हरे से छोलनी का छुल फेंक दिए, एकरा बालो बच्चा के गुम गुम कऽ दिए, एकरा बापो माय के ठुसा दिए, एकरो खुआ दिए, बाप जेना अगर नौकर कीन कऽ लऽ गेलै। घरवला कहलक रह दियौ, प्यास खत्म भऽ गेलै। हाय रे पुरुष, अहाँके इएह कहतै सरकार, हमर कनिया मंदिर में गेलै आ कहे हे भगवान सब दिन एते पूजा कले, एहने घर वाला देला, 2 बेर 3 बेर कहलकै पुजारी निकललै मंदिर से, कहलकै गए 1.25 रुपैआ दक्षिणा चढ़ेबी तऽ ऐसे नीक कतऽ भेटतौ। तऽ बाबू घर वाली सबके एके रंग होइ छै, चाहे इतिहास गवाह छै जे जे कनिया के त्याग केलकै या ओ शीर्ष पद पर पहुँचलै है। अहाँ सब प्रैक्टिस नहीं करब। हाँ देखियौ, तुलसीदास कनिया त्यागलखिन, तुलसी से तुलसीदास भऽ गेलखिन। वाल्मीकि अपन कनिया छोड़लखिन, वाल्मीकि भऽ गेलखिन। मोदी जी कनिया छोड़लखिन, प्रधानमंत्री भऽ गेलखिन। मोदी जी कहलखिन बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। हम कहलियै मोदी जी रुकि जाओ, हमरा कहलै से किया? हम कहलियै एहिमे 1 लाइन हम जोड़बै। हमरा कहलखिन की जोड़बै? हम कहलियै याद करियौ वाजपेयी जी अहाँके कहने रहै जय जवान जय किसान, लाल किला पर आबि कऽ कहलखिन जय विज्ञान। अहाँ कहलियै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, आगा में जोड़ि दियौ हमर नाम। कहलखिन कथी जोड़ियै? हम कहलियै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, अपनी बीबी छोड़ दो। नीक भेलै नहि भेलै तऽ जोर से थपड़ी बजतौ तब ने बुझबै। आगे माय के अहाँ सबके तऽ बाबा बैजनाथ खूब अहाँ सब रिवाइटल के टेबलेट खाओ, बी कॉम्प्लेक्स खाओ, जे खूब घर में एक बेर जोर से थपड़ी बजा दियो जे हमरो बुझेतै जे ऐ पुरुष पातर में नहीं कहने रहियै, महिला सबके कहने। कथी लए दीदी होइ छै भैया, गाम पर मौका नहीं भेटै छ तोरो हमरे जकाँ बिना मतलब के। एक बार माय बहिन सब थपड़ी बजबियौ तऽ गई माय गई माय बुझेलै, 2-4 बकरी एके बेर में कान पटपटा देलकै। है जोर से थपड़ी बजबै लए कहलहुँ। महिला तऽ एहन छथिन जिनकर दुइये बेर में हाथ उठै छै। एकटा राना माय के घाट पर में ककरो बेटा के खाय के होइ छै तखन। हाँ, महिला दीर्घा में ई आदत होइ छै। आ जे नहि हाथ उठेतै ओकरा हमर कनिया के शपथ। आब एक बेर जोर से बजा दियौ तऽ थपड़ी देखियै। ऐसे पता चलै छै एकटा नारी के समर्थन में कतेक नारी ठाढ़ भऽ सकै छै। आ एक बेर पुरखा हवा खारी बजा कर अहिना नहि लोक कहै छै पुरुष पातर। जी देखियौ, अंग्रेज पूर्वक रहे, घरवाला के नाम हसबैंड रखलकै। आहा, याद आबि जाय हसबैंड पर में हम अपना कनिया के नया नया बियाह भेलै तऽ सिखा देलियै, अहाँ हमरा हसबैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब कतौ पार्टी में। हौ बाबू, पहिला दिन बेचारी के एगो बियाह के पार्टी में लऽ कऽ चलि गेलै। एकटा कनिया छै अहाँके। हम कहलियै नहि की भेल से कहू ने। तऽ ई तऽ कहै छै कि हमर हैंड पंप छै। हम कहलियै ठीक कहलै, हम हिनकर हैंड पंप छियै, ई हमर पाइप छै, आ गाम पर में फिल्टर सब कऽ लै छै। तऽ बाबू कनिया छै कतबो अंग्रेज बुड़बक नहि रहै, वाइफ कहलकै। हमरा लोक कहलक कनिया हमर छोट कनिक साइज में छै। हाँ, कनेक छोट छै, ई नहि अब हाथ के साइज देख लियौ। हाँ, ऐसे हमर बाबा सब दिन सबहक खुट्टा पर में देखिए बड़का बड़का सिंह वाला यो यो कुल्हा वाला बरद, आ हमरा खुट्टा पर में सब दिन रहे इतने टा के छोटकी खूर वाला। ते बाबा लोक बनै छै बसौली सँ मब्बी सँ कीन कऽ बरद, अहाँ जाइ छी सिरहा हाट पर में बरद लाबै लए। हमर बाबा कथी नहि बुझलक, छोटका खूर वाला माल जे होइ छै बड़ टिकाउ होइ छै। ठीके में देखिए 30 बोरा 40 बोरा धान लोड कऽ दिए टायर गाड़ी पर, ओ खिचने खिचने चलि जाय मशीन पर में। जहिया अपना बियाह भेल छोट कनिया से बाबा के गप याद आबे के बाबा बा ठीक चलो, लेकिन मोने मोने लोक जे कहे गामे हे राधे के तऽ फुटिया कनिया भेटलै, राधे के तऽ फुटिया कनिया, तऽ लाज भऽ जायत आबि कऽ गाम पर बाबा संगे झगड़ा कऽ लिए। लेकिन भाय आहा हा, जहिया 2014 में जौआ बेटा भेलै, हमर बाबा हमरा बजा कऽ पूछै छै, कहै छलियौ छोटकी खूर वाला माल ठीक होइ छै, आब कह सच भेलौ? भाय देखियौ, एहिमे कोनो लजाई के गप नहि छै, ई तऽ बाल बच्चा वाला गप भेलै। अमिताभ बच्चन के पत्रकार पूछलकै, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच करके आपने शादी कर ली? अमिताभ जी कहलखिन रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। जी ओना जिनकर लमगर कनिया हैत बेसी खुश नहीं हो। कोनो फार्म जे भरल जाइ छै सरकार ओहि पर पासपोर्ट साइज फोटो लगै छै, फुल साइज फोटो लगै तऽ नहि देखने हेबै। तैं एक बेर सब गोटा जिनका जिनका कनिया हुए नहि हुए जोर से थपड़ी बजाउ। वाह, आय बा बैजनाथ, अहाँ सबके अहिना पानिगर रखैत सब दिन कदुआयल रही जे हम अहिना आबि कऽ गप गारि कऽ चलि जाइ। जय भगवती, जय भगवती। आओ चलै छी, बड़ा सुंदर ऑडियंस बनल छी और अहाँ सब अहिना माहौल बनेने रही। आमंत्रित करय जा रहल छी ओहि आवाज के जे आवाज छोड़ू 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 न सैया। Big morning, go on duty.